हम ट्रेंडिंग स्टार छी, ई बात जखन हम कहै छियै तऽ मिथिला मे हमरा गारि पढ़ऽ लागै छै, लेकिन अहाँ सबके एखन हम लाइव देखायब तस्वीर और कमेंट देखायब और अहाँ सबके जे देखाबऽ जा रहल छी ओहिसँ पता चलि जायत जे जय प्रकाश रियल में ट्रेंडिंग स्टार छै। जय प्रकाश अपना मोन से नहीं कहै छै जे ट्रेंडिंग स्टार छी। और एखन हम अहाँ के एगो पोस्ट स्क्रीन पर दिखाई देत हैत जे एमएसयू के उदय नारायण झा जी केलखिन हन और ओ पोस्ट में लिखलखिन हन बड़का डॉन बना फिरता है बिश्नोई। ओहि के बाद ओ लिखलखिन अगर उसमें दम है तो पावर स्टार पवन भैया और ट्रेंडिंग स्टार मसूरी भैया को धमकी दे के दिखाए। ओहि के बाद ओ लिखे छथिन खुला चैलेंज है वो कर नहीं पाएगा, यानी लॉरेंस बिश्नोई के कहि रहल छथिन स्पष्ट रूप से उदय नारायण झा जे ओ एहन काज नहीं कऽ पेते। जिस ओ लिखे छथिन जिसका एक गाना एक दिन में पैसे देकर ट्रेंड कर जाए वो अपना पावर दिखाने के लिए क्या नहीं करेगा। यानी कि एखन जे सोशल मीडिया पर गाना सुनैत हेबै अहाँ सब चुम्मा, जे खेसारियो लाल के चुम्मा रिलीज भेलै और पवनो सिंह के जे छै से चुम्मा रिलीज भेलै और दुनू के चुम्मा में पवन सिंह के चुम्मा ट्रेंडिंग में छलै, लेकिन एखन विगत 2 दिन से खेसारी लाल के चुम्मा आब ट्रेंडिंग में आबि गेलै हन। तो ओही पर ओ लिखलखिन हन ई बात। ओहि के बाद ओ लिखलखिन हन खाली झमकौला से होई पावर एही जा शुरू होला और खत्म हो जाला, ओ ई लिखलखिन हन। और ओहि के बाद ओ एक आदमी के टैग केलखिन जे अपने सब एखन स्क्रीन पर देखैत हेबै, अमृत आनंद निक्कू के चैलेंज ई देलखिन हन। ताहिके बाद एहिमे हम अपने के कमेंट खोलि कऽ एखन और देखायब और अपने सब स्क्रीन पर सेहो देखबै कमेंट में, ओहिमे कमेंट जे कयल गेलै ओहिमे अहाँके एगोटा लिखै छथिन जे अभी तक कोई जेपी को टैग नहीं किया इसे कहते हैं डर, यानी कि एहि पोस्ट में कियो हमरा एखन तक टैग नहीं केलकै हन ओ डर छै, यानी कि जतेक डर लॉरेंस बिश्नोई के लोक के दिल में छै ओतबी डर जेपी के लोक के डर छै, जाहिके कारण हमरा टैग नहीं केलकै। ओहि के बाद अपने बंधुवर देखबै जे ओहिमे लिखल छै एगो चंद्रजीत झा छथिन जे एमएसयूए के छथिन, ओ लिखलखिन हन ट्रेंडिंग स्टार जयप्रकाश प्रकाश मत भूलिए, यानी कि ओ लिख रहल छथिन जे जेपी ट्रेंडिंग स्टार जे छै मिथिला के ओकरा नहि अहाँ सब भूलियो, ओ पवन सिंह खेसारी के रेंज से बहुत बड़का छै। ताहिके बाद जाकऽ उदय नारायण झा ओहिमे लिखै छथिन चंद्रजीत झा दम है तो जेपी को टैग कीजिए, ए उदय नारायण झा जी लिखे छथिन, यानी कि लोक के ई भऽ रहल छै जे जेपी के टैग करे के मतलब रिप्लाई ओतऽ से चलि आयत। और ई बात के हमरा बहुत प्रसन्नता भऽ रहल यऽ अपना आप के जे लोक के बीच में एतेक भाई छै तऽ एतेक भाई बनल रहबाक चाही। और ताहिके बाद जाकऽ फेर उदय नारायण झा लिखे छथिन चंद्रजीत झा जेपी एक दिन लाइव शो के गेस्ट मेंबर में इनको बुला लीजिए, यानी वो उदय नारायण झा लिखे छथिन चंद्रजीत झा जी को जेपी भाई लाइव जो मेरा गाली गलौज शो हमर चले छै ओहिमे बुला बजा लियो। तो चंद्रजीत झा जी लिखे छथिन लाइव शो का तो हिस्सा नहीं बनना चाहूंगा पर ट्रेंडिंग स्टार का अनदेखा ना हो, ये चंद्रजीत झा जी लिख रहल छथिन। ओहि के बाद अहाँ के फेर एगो कमेंट अहाँ देखबै, ओहि कमेंट पर नन आदमी केने छै आ ओ लिखे छै किशन कुमार झा छथि हमर मित्र छथि और ओ एमएसयू में छथि एखन, ओ लिखलखिन हन अगर बिश्नोई में दम हो तो मिथिला के ट्रेंडिंग स्टार जेपी भाई को दम धमकी देकर देखे। ताहिके बाद जाके ओ लिखलखिन आ फेर ओहि पर उदय नारायण झा लिखलकै दम हो तो जेपी को टैग करू। उदय नारायण झा लिखे छथिन किशन जी के जे दम हो तो जेपी के टैग करू। ताहिके बाद किशन कुमार जी लिखे छथिन उदय नारायण झा के जवाब दै छथिन क्या विचार है आपका, यानी कि टैग के मतलब रिप्लाई, तऽ आब ओ बुझै छथिन रिप्लाई जेपी केना दऽ देत नहि दऽ देत, ताहि दुआरे ओ लिखै छथिन क्या विचार है। तऽ एक एक बार पंकज कुमार झा के सेहो अपने सबके स्क्रीन पर एखन देखैत हेबै, ओहो जयप्रकाश को मत भूलिए। तऽ बंधु भारी उदय नारायण झा जी के पोस्ट छियै एमएसयू के, जिनका पोस्ट पर लगातार ने हुनका पोस्ट में हमर कतौ नाम छै ने चर्चा छै, ओहिके बावजूदो अहाँ सब देख लियो हम मिथिला के कतेक बड़का ट्रेंडिंग स्टार छियै जे पवन सिंह और खेसारी के नाम लिखल छै पोस्ट में, लेकिन कमेंट में जय प्रकाश के अलावा एको गो महारथी के नाम नहीं छै। आ तैयो यदि हम ट्रेंडिंग स्टार कहि दै छियै तऽ मिथिला के लोक हमरा गरियाबऽ लागै छै। तऽ आब अहाँ सब पर छोड़ि दै छी कि अहाँ सब पोस्ट एखन देख लेलिए, लाइव अहाँ के एखन हम देखेलहुँ हन और पूरा अहाँ के डिटेल अहाँ के सामने में अपने से देख कऽ स्क्रीन रिकॉर्डिंग अहाँ सब पढ़लहुँ हन। तऽ अहाँ सब बताउ मिथिला के ट्रेंडिंग स्टार जयप्रकाश झा छै या केओ और छै? कियाकि अहीं सब हमरा ट्रेंडिंग स्टार बनेलहुँ हन तऽ हम ट्रेंडिंग स्टार छी।